ई छै कटहरके आँठी। तऽ एकरा हम भुजिया बनबै जाइ छियै। तऽ ई आँठीके काटि देलियै आ ओहिके बाद एकरा छिलका हटबै छियै। आब एकरा धोबै छियै। आब लोहिया चढ़ा देलियै गैसपर, तेल दै छियै एहिमे, आब जीर दै छियै, आब ई सुखेलका मिरचाइ दै छियै। आब एकरा जरऽ दै छियै थोड़े काल तक, तखन देबै। आब ई जरि गेलै फोरन, आब एहिमे दऽ दै छियै। कनी काल तऽ एकरा भूजै छियै। मिला देलियै, आब एकरा झाँपि दै छियै आ फेर देखै छियै हटा कऽ। आब ई हल्का भुजा गेलै, हल्का भुजा गेलै। एहिमे आब हरैद दऽ दै छियै, आब नून दै छियै आ फेर एकरा मिला दियौ। आब एहिमे हल्का पानि दऽ देबै, कनिक आधा गिलास अंदाज दऽ देबै, जेकि आँठी अहाँके सिद्ध भऽ जायत। टाइट बड़ होइ छै तऽ ई पानिपर सिद्ध भऽ जायत। झाँपि देलियै आ फेर एकरा देखै छियै। देखियौ, एहिमे पानि आब सुखा गेलै। आब ई आँठी अहाँके सिद्ध भऽ जेतै। आब एकरा छुओ कऽ देखा दै छी। देखियौ, सिद्ध भऽ गेलै। तऽ ई सिद्ध भऽ गेलै तऽ एखन लरम छै ई भुजिया। आब एकरा एहिमे तेल दै छियै। तेल दऽ कऽ एकरा थोड़े काल तक भुजबै, तहन ई कड़ा भऽ जेतै। आब एकरा लारि दियौ नीकसँ। एकरा लारि देलियै बढ़िआँसँ। आब एकरा एखन 20-25 सेकेण्ड छोड़ि देबै आ बीच बीचमे लारैत रहबै, तखन भुजिया अहाँके कड़ा भऽ जायत। आब ई कड़ा भऽ गेलै भुजिया। ई भुजिया बहुत नीक लागत एहिके भुजिया खाइमे। आब ई भुजा गेलै, आब एकरा हम उतारि दै छियै। ई वीडियो देखऽ लए बहुत बहुत धन्यवाद।